श्रोता सबसे नमस्कार। हम सब पूरा टीम एगो मूवी बना रहल छी, बहुत बढ़िया मूवी छै। अपने सबके बीच में अखनी ट्रेलर मात्र प्रस्तुत भए रहल छै। बहुत सुंदर बिछड़ल प्रीत मूवी के नाम छी बिछड़ल प्रीत। कुछ दिन के बाद हम सब अहाँ सबके बीच में प्रस्तुत करब। फिलहाल अखनी एगो ट्रेलर मात्रे हम अहाँ सबके बीच पठा रहल छी। अपने सबके ई मूवी बिछड़ल प्रीत मूवी केहन लागैया, केहन लागल से कहि के कमेंट करि के हमरा एकटा जानकारी करब। अपने सबके बीच अहाँ सबके बीचमे बहुत नीक नीक कलाकार जेनाकि अर्जुन भाईजी अहाँ सबके बीचमे, हम सुनील सप्तरिया, और ई भेल साइड हीरोइन जकर नाम कुसुम भेल, और ई मेन हीरोइन भेल एकर नाम निरुता घिमिरे। आ जी हमरा तऽ जनिते पहचानिते छी, अहाँ सबके बहुत दुलार लाडसँ पालल छी, हम अगाडि बढ़ेने छी। अहाँ सब हम मेन विलेनके रोलमे हम रहब, मेन विलेन बाबा, जेकि अपहरणमे पूरा सहयोग रहै छै, जे भी गलत काम रहै छै ओहिमे बाबाके सहयोग रहै छै, और अपने सबके आशीर्वाद मात्र चाही। अहाँ सबके बीचमे हीरो हीरोके रोलमे भूमिका करैवला व्यक्ति बहुत सुपर यऽ, सुपरोसँ ऊपर यऽ। अहाँ सबके बीचमे आयत तऽ एके बेर बवाल मच जायत, धमक्का मचत। हमर YouTube channel super Maithili comedy अपने सब देखते रहबै और फुल वीडियो देखबै, कनिए देख कऽ छोड़ि नहि देबै, फुल वीडियो देखबै। एक आदमी एगो लाइक कए देबै और बढ़िआँ लगतै अपना साथी सब लए शेयर कए देबै और बेल आइकन घंटीके जरूर दबा देबै। आ जे सब्सक्राइब नहि केने छियै चैनलके, यो यो श्रोता साहब अपने के कहै छी प्रणाम करि के, जे चैनल के सब्सक्राइब नहि केने छै, वीडियो देख लेलियै छोड़ि देलियै, नहि मतलब छै, कमतीमे चैनल के सब्सक्राइब कए दियौ, जे अपने सब नया नया वीडियो हमसब पठायब बनेबै अहाँ लग पहुँचत। नमस्कार। हराक हराक जेतै। नमस्ते सबैजनालाई, म नेपाली कलाकार निरुता घिमिरे। हाम्रो चाहिँ अहिले एउटा मुभीको ट्रेलर आउँदैछ, यस्तो राम्रो आउँदैछ, यस्तो धमाका आउँदैछ, हजुरहरूले पक्कै पनि हेरेर रुचाइदिनुहुन्छ भन्ने आशा छ। उहाँहरू सबै कलाकार, हामी कलाकार, हामीले पनि यति धेरै मेहनत गरेर यो मुभी लिएर आउने कोसिस गरिरहेका छौँ। अझै पनि यो मुभीमा केही कमी छ भने हजुरहरूले कमेन्टमा गएर भन्नुहोला। अनि हाम्रो लास्टमा चाहिँ हिरो यस्तो धमाका लिएर आउँदै हुनुहुन्छ, यस्तो राम्रो हिरो आउँदै हुनुहुन्छ, हजुरहरूले देख्दाखेरि एकदम धेरै नै सुपर हिरो आउँदै हुनुहुन्छ। र हाम्रो हाम्रो च्यानललाई लाइक कमेन्ट सब्सक्राइब गरिदिनु होला। हाम्रो च्यानलको नेम छ सुपर मैथिली कॉमेडी। कॉमेडी। श्रोता साहब धेरै धेरै माया गरिदिनु होला। केहनो हीरो एतै ने, हमहूँ एकटा विलेन छी, ओकरा एबरी पंगा पड़ि गेल छै हमरोसँ, ओकरा जानके कल्याण नहि छै। अपने सब बढ़िआँसँ देखब आ समझब, कुछ अपने सब सपोर्ट करबै, हिम्मत देबै, तबे कहीं हमरासँ 3 बार जुआयल है तऽ समस्या भए जेतै। अहाँ सबके आशीर्वाद रहतै, सबके सोहा कए देबै। ली केचुआले रहि जेतै तब विलन से देख लेबै अहाँ, बुझलियै ने सर? कनि ध्यान देबै, लाइक कर देबै, कमेंट कर देबै, सब्सक्राइब कर देबै। आब अहाँ सबके बीचमे श्रोता सब आबि रहल यऽ साइड हीरोइन कुसुम, दुई सब अहाँ सबके बीचमे। हाम्रो यो भिडियोमा लाइक कमेन्ट सब्सक्राइब प्लिज गरिदिनु होला सबैजनाले, र धेरै धेरै माया पनि गरिदिनु होला। धन्यवाद। हाम्रो मुभीको नाम हो बिछड़ल प्रीत। बिछड़ल प्रीत, गएर हेरिदिनु होला। र म चाहिँ यो मुभीको साइड हिरोनी भएको छु। मेरो ल साइड हिरोनीको चाहिँ हिरो चाहिँ सुनील सप्तरिया हुनुहुन्छ। सुनील सप्तरिया। सुनील सप्तरिया हुनुहुन्छ।